जे मानुष तेरा गुण बड़ा मांस न आवे काम हड्डी की न आवरणा त्वचा न बाजन मार। अहाँ सब मानव के शरीर लऽ कऽ आयल छी, सारा विश्व के मानव मानव छियै और वो मानव महान हेतै हिंदू मुसलमान कहला से नहि, सिख ईसाई कहलवा से नहीं, आ ब्राह्मण शूद्र से नहीं, स्त्री पुरुष से भी नहीं। अहाँ सबके गुण से महान हेबै, ई बात सत्य छै कि नहि छै? मानव कुल से महान हेतै कि गुण से? ठीक से विचार करियो तो विश्व के प्राचीन इतिहास पढ़ियो या अर्वाचीन पढ़ियो तो एहि विश्व में मानव कुल से महान भेलै कि गुण से? गुण से। जातो व्यासस्तु कैवर्त्या स्वपाक्या स पराशर कनादास तस्तत्यो लुक्यो सुतो भवता। हिनका सबके जन्म से कथा ठीक नहीं छै। वशिष्ठ जी के जन्म रंभा बेश्या के गर्भ से, चंडाली के गर्भ से विश्वामित्र जी, मच्छोदरी के गर्भ से व्यास जी, पिता पराशर डूम, आ मैं जैसे एक मलाह के बेटी, आ दोनों के संयोग भला से पुत्र सारा भारत के गुरु कुल से की गुण से। रंभा बेसिया के गर्भ से बालक जन्म लाकर वशिष्ठ जी रघुकुल में गुरु बनलखिन, कुल से की गुण से। विश्व के ऋषि कहलखिन विश्वामित्र जी चंडाली के गर्भ से लकर गुण से की कुल से। आ वेद में 50 टा एहन ऋषि अछि जिनकर नाम अहाँ सबके लैत रहै छी, हुनका माता पिता के पता अखन तलक नहि लागलै और वो महर्षि छथिन तऽ कुल से की गुण से। तैं कबीर स्वामी के वाणी जे हिंदू मुसलमान सिख ईसाई का भेदभाव छोड़ो, एक दूसरे की साथ ईर्ष्या मत करो, एक धर्म दूसरे का आलोचना मत करो, आपस में विवाद से ऊपर उठो और सार्वभौम ढंग से एक बात समझो कि मानव मानव है। इसके बाद जो भी बनना हो, जिस मजहब पंथ संप्रदाय में आपको जाते हैं वैसा नाम होता है, लेकिन मूल रूप आप सभी लोग मानव। श्रोता समाई बिल्कुल सत्य बात रहे, तय कबीर स्वामी के नाम सतगुरु पर ले। अहाँ सब ईश्वर के नाम पर भी विवाद करे छियै। अल्लाह, राम, करीमा, केशव, हरि, क्यों हजरत, क्यों गॉड, ईसा, मूसा, यूहन्ना, एरेस्टो, विभिन्न प्रकार के नाम में विवाद यहाँ सब। इस्लामी सब राम गोविंद हरि जैसे कभी न बोले छै, आ हिंदू सब अल्लाह, बिस्मिल्लाह, खुदा के नाम अहाँ सब नहीं लै छियै। श्रोता समाज अहाँ सबके ईश्वर के नाम में भी प्रार्थना में भी विवाद यऽ। चिंतन करू। कबीर जयंती में कबीर स्वामी कहलखिन जे ईश्वर के नाम पर विवाद मत करो। अरे दुनिया में 10,000 भाषा है, देखियो कतेक व्यापक दृष्टि रहे कबीर स्वामी का, कतेक जैसे विश्व स्तर पर हिनकर चिंतन रहे। कबीर सारे विश्व में 10,000 भाषा है, तो एक चीज का नाम 10,000 होगा, इसका विवाद क्यों करते हो? श्रोता समाज कोनो भी हिंदू के ग्रंथ या एहिमे अल्लाह खुदा के नाम नहीं मिला। इस्लामी भैया के चाहे कुरान हदीस जे भी है, एहिमे कतौ राम गोविंद के नाम नहीं छै। मुदा कबीर स्वामी के बीजक में दोनों के जोड़लखिन, दोनों के जे छै जोड़े के प्रयास केलखिन और कहने छै जब भाई रे दो जगदीश कहां से आए, कहो कौन बोला है, कौन पागल बना दिया आप लोग को। हरि हजरत नाम आए, दो जगदीश कहां से आए? वही महादेव वही मोहम्मद। आ देखियो कतेक चौड़ा केलखिन रोड का, जब वही महादेव वही मोहम्मद, ब्रह्मा आदम कहिए, कोई हिंदू कोई तुर्क कहावे, एक झिनी पर रही है। कर क्यों विवाद करते हो? कबीर स्वामी आज सबके ईश्वर के प्रार्थना में भी परमात्मा के नाम में जे विवाद चले, एकरो जे ऐसे ठीक से समझेलखिन सारा मजहबी संप्रदाय विवादित लोग का, और चेतना दिलखिन जे राम रहीमा एके है, तो कहते दोनों एक है। एक है कृष्ण करीम, मेरा एक पकवान बहु, देख कबीरा खिन।